बाप रे, कते मुश्किल से एतऽ छौड़ीके सुतेलियै यऽ। सुतऽके नाम नहि लै छै, पेटे नहि भरै छै तऽ की करी? अखनो कहिनो छोड़ देबै तऽ डिरियाए लगतै, चिचियाए लगतै। आ घर अङ्गना अहिना पड़ल छै, की करी? कहुना कहुना भात तरकारी केलियै। आँय, आ घर अङ्गनाके काज अहिना पड़ल छै। दूरा पर गाय अहिना डिरियाइ छै, ओकरा कहै छै। थरीमे के गोबरो नहि हटेलियै, गोबरो कथी करैके छै? एक तसगरुआ ऊपर से कहै छी जे धिया पुताके सेवा बारी एन्ने ओन्ने। मायके कहलियै, गे माय, चल आ 6 महीना एतै रहियै। बाप रे, चारि चारि हाथ हमर भौजाइ कूदऽ लगलै, चारि चारि हाथ हमर भौजाइ कूदऽ लगलै। सुता दै छी, जाइ छी किछो किछो कऽ। दीदी, कनि दालि दूध। दाल? हाँ। देखियौ, ओने किया बैसलियै? नहि बैसू ने, आउ ने, पीढ़ी घीच लिअ ने। देखियौ, आ अयबो नहि करै छी। हाँ। नहि आबै छियै, घर पे आदमी सब नहि रहै छै, कोइ रहै नहि छै, तऽ वैसे ही नहि आबै छियै। ये दाल। हाँ, बुढ़वा खाय ला आयल तऽ दालि नहि बने। देखियौ, आ ये तऽ बुढ़वा जोर चीज के नहि दैया। हाँ, नहि देने होत ने, अहाँ दाल नहि बनेलियै यऽ। हम तऽ भात तरकारी केलियै यऽ, दीती दाल, लेकिन आलू कोबी के तरकारी केने छी, बुझली? आलू कोबी के नहि खाइ छै, आलू कोबी बनैले छलियै, फेंक दै छै। देखियौ, आ दाल उल कीन के नहि आनैया? आँय? कहाँ लाबै छै, पैसा भेजै छै। आ देखियौ, ई बुढ़वा के दै छै तऽ लेबे नहि करै छै। बुढ़बा के जे मन होइए से करैया। हाँ। बतैयौ, हमरा तऽ नीक है, भीन भऽ गेल छी से, बुझली? हँ, भीन भऽ गेल छी तऽ नीक छी। आ भीन भेल नहि रहितियै, आश्रममे जे रहितियै तऽ सब किछु कहियो के दियौ, आ तकरा बाद उएह रमा उएह खटोला कनिया, ताहि दुआरे हम भीन भऽ गेली। अहाँके तऽ पैसा अकाउंट पे अहाँके लगाबे है ने, हमरा अकाउंट पे नहि लगाबे छै, बुढ़वा के अकाउंट पे लगाबे छै। बुढ़वा ने सवाजी करै छै। ओतने नहि, जब भीन रहब ने तऽ कहै छै, चतुर भेली कब से, भीन भेली तब से। हँ, अखन की छै जे भात आ तरकारी बनबै छियै आ खाइ छियै आ रहै छियै। आश्रममे तऽ हमरा सब किछु करऽ पड़ै छल, तब ने भीन भऽ गेलियै हम। की कहू, हम तऽ अपने परेशान छी। आँय? की भेल से? बच्चा हमर भर भर रात जगले रहैया। तऽ झाड़ फूक किया नहि करा दै छै? झाड़ फूक की करैया, किछु बुझेबो करतै तब ने। देखै छियै बच्चाके हमरा, बाप रे बाप, अखन कहुना कहुना के ई झुलुआ झुलबै छियै तैया देखियौ आँख लागल छै, आ न तऽ आँख नहि लगै छै। की जाने गेलियै, आ पजरा मारै छै कि कोनो कऽ देलकै, धऽ देलकै, से नहि जान। बाप रे बाप, हमरा बच्चाके छातीमे मुँहे नहि लगबै छै, बुझली? आब अहाँ कहियौ, छातीमे मुँह नहि लगबै छै बच्चा हमर, दूधे नहि पियै छै, तऽ एकरा की देहमे हुआ रहतै? आँ? हाँ, तनी जाके देखा दियौ ने कहीं। कतऽ देखा दिए? ओतबे नहि, अपनो गलती मानऽके चाही। देखियौ, भात तरकारी पर कते दूध होतै हमरा? सही बात छै। आँय, दाल खैतियै, दूध पीतियै, तकरा बाद ने। रे, हम दूध पीबै तब ने हम बच्चाके दूध पियबै। से कहियौ, आ हमही नहि खबै पीबै तऽ कतऽ से हम बच्चाके खियबै, से कहियौ? आँय, से दूध जे नहि होइ छै से बच्चा हमर लाय लाय कऽ रहैए, बुझली? दूधे नहि उतरै छै तऽ कतऽ से ई खतै, कतऽ से एकर पेट भरतै, या की होतै, नहि होतै? मायके कहलियै जे चलि आ, नहि होतै तऽ गायके दूध उठौना कऽ देबौ। आ की कहै छै जे तोह पिहे हमरा बच्चाके तऽ ई छौरीके देलियै 2 दिन गायके दूध तऽ पेट झरऽ लगलै। आब हमरा एकरे टेंशन लागल यऽ, बुझली? अगर दूधो पिलाबै छै तऽ पेट झरै है? ये तऽ हमर दूध पियै छी तऽ पचै छै, नहि तऽ गाय बकरीके दूध नहि पचै छै। तब तऽ दिक्कत छै। देखै छियै, कखनो कखनो एहि झूला लग से हटली कि चिचियाए लागल। बौआ, अखन आँख लागल छै, अखन सुतल छी केन, बुझली? बहुते अच्छा लगे। हँ, न तऽ कनिते छलैया भोरे से, केना केना कऽ के तऽ आलू बैगन के अथी आलू कोबी के तरकारी आ भात केलियै। अखन तऽ खैले नहि छी। देखै छी, थारी पीढ़ी हमर एना छी सब पड़ल सब। अभी बुढ़वा आइले चौक से, कहे खाना नहीं बुढ़वा खाए। के कहू ने, दाल कीन के देत ने घोट के देबै। आँ, कीन के नहि दे, जो चीज के नहि दे तऽ खाय ला घुपुर घुपुर। एहि दुआरे हम भीन भऽ गेली। कहै छै भी चतुर भेली कब से, भीन भेली तब से। हँ, हम सास ससुर के परछाही में नहि सटऽ दै छियै। जो देखली, एक चोता थूक फेंक देली, सास के चाहे ससुर के। अहाँ वाला पैर हमरा नहि ने छै। न तऽ अहिना रहू सास ससुर के चेंगुर के तर में। हम सब चेंगुर तर में रखऽ वाला छियै, रहऽ वाला नहि छियै। ई नहि कहब जे अहाँके चढ़बै छी, भड़कबै छी। हम तऽ अपने टेंशन में छी। बेटी हमर छातिए नहि लगबैया, की करू? छाती नहि धरै छी। नहि ख ई दूध पीतै तऽ एकरा की होतै नहि होतै ई कहतै नहि होइ छै तऽ की ठीक है, करै छै जाइ छी तऽ बकरीके बुढ़वा दूध गाड़ी ककरो रोकतै। देखै छियै बकरिएके दूध देबै। ठीक है, जाइ छी तऽ। जाउ, नहि दाल कैले छियै अरे, तऽ दाल केने रहिती तऽ दाल नहि तऽ दालके पानियो दिती अहाँके, बुझली? जा आब फेरू लेकिन। ठीक छै। ठीक। दाल कैले छी मसूरी के जे खा तऽ हमरा दूध उतरत जे हमरा बेटी पियत हमरा, आ हिनका हम दऽ दै छी। ये आइ देवरके बट्टा लऽ के आयल छल भैबा कटनी गे, बट्टा लऽ के आयल जाय, बट्टा में देत, काल अरिया में देत हमरा, आ परसू से डेकचिए उठेने चलि अइए। दाल दै छियै गे, दाल भात आलू कोबी के तरकारी बजाते कैलियै या भर थारी खैलियै या, आ बेटी तऽ काल से हमर छातियो धरै छै, दूधो पियै छै, लेकिन हम अहिना कनैत रहबू तोरे सब जकाँ। सुतल छी, सुता बाबू ना, हमर घर अंगना कऽ लै छी तब तक।